आवश्यकता छै जे मैथिलके चेतबाक। जँ मैथिल नहि चेतता, जँ संवेतमे जे छै से विरोध नहि करता, तऽ हमरा सभक जे माथक जे पाग अइ, जे पाग मैथिलके, जे पाग मिथिलाके अस्मिता जकरा कहै छियै, ओ पाग जहिना कलेक्टर आवासके बाहरमे रोडपर फेकल छै, तऽ ई सिर्फ पाग नहि फेकल छै, ई मिथिला मैथिलीके इज्जत जे छै से एहिठाम फेकल छै। आओर जतेक काल तक मैथिल एक सूत्रमे नहि बन्हता, नहि बन्हेता, ततेक काल तक जे छै से ई पाग अहिना छिड़ियायल रहतै आओर ई मैथिली जे छै से अहिना छिड़ियाइत रहती। नहि मैथिलीके बिहारमे द्वितीय भाषाके रूपमे, राजभाषाके रूपमे जगह भेटतै आओर नहि मैथिल दिल खोलि कऽ, सीना ठोकि कऽ कहियो ई कहि सकै छथि जे हम अपना मातृभाषासँ रोजगार पाबि सकै छी, कोनो काज कऽ सकै छी। जरूरत छै जे ई जहिना पाग कलेक्टर आवासके बाहर फेकल छै या बिहार सरकार मैथिली भाषाके फेक कऽ बिहारमे राखि देने छै, तकरा प्रति जे छै से विरोध हेबाक चाही, तकर प्रतिकार हेबाक चाही। जँ मैथिल आबो नहि जागब तऽ ई पाग रूपी, ई मैथिली भाषा रूपी जे अहाँके सम्मान अइ, अहिना छिड़ियाइत रहत। जय मिथिला, हम छी ललित नारायण झा और अपने लोकनिके स्वागत कऽ रहल छी मिथिला मिररमे। आइ 21 फरवरी छै और 21 फरवरीके हमरा सब मातृभाषा दिवस या मातृभाषा दिवसके जे दिन छै ताहिके रूपमे हमरा सब मनबैत छी। तऽ सबसँ पहिले सम्पूर्ण मिथिलावासीके, जतेक मिथिलावासी छी, जतेक मैथिली भाषी छी, सब गोटेके सम्पूर्ण मिथिला मिरर परिवारके दिससँ मातृभाषा दिवसके बहुत बहुत शुभकामना। हमरा सब एखन मधुबनीके जिलाधिकारी आवास, जिला पदाधिकारी मधुबनी अरविंद कुमार वर्मा जी के आवास के बाहर में छी और एहिठाम मधुबनी में एखन जगह जगह जे छै से जतेक रोड के साइडे साइडे देवार सब छै ताहि पर ओकरा पोताई करायल गेलैए। पोताई करा कऽ जे छै से ओहिपर स्लोगन लिखल जा रहल छै। मुदा सबसँ बड़का बात छै जे एहि जगह जगह पर जे छै से जे स्लोगन सब छै, ओहि स्लोगनके देखियौ अपने कि जहाँ मिलती है सफाई, जहाँ मिलती है साफ सफाई, वहीं होती है अच्छी पढ़ाई, नगर निगम मधुबनी स्वच्छ सर्वेक्षण 2023। दरअसल छै कि तऽ मधुबनी वा मिथिलाके कोनो जगह, कोनो जे साइन बोर्ड छै या कोनो जे जगह छै, ओकर जे आधिकारिक भाषा हेबाक चाही छलै से मैथिली हेबाक चाही छलै। एहि दुआरे जे जखन 22 दिसंबर आओर 23 दिसंबर क्रमशः लोकसभा आओर राज्यसभा, 22 दिसंबर 2003 आओर 23 दिसंबर 2003, एहिके जे छै से केंद्रीय कैबिनेट अर्थात स्वर्गीय पंडित अटल बिहारी वाजपेयी के केंद्रीय कैबिनेट के द्वारा अष्टम अनुसूची में जगह दऽ देल गेलै और ताहि दिनसँ जे छै से मैथिली भाषाके संवैधानिक दर्जा भेट गेलै। मैथिली भारतके ओहि 22टा भाषामे शामिल छै जकरा संवैधानिक दर्जा प्राप्त छै। हँ, ई जरूर छै जे बिहारके अगर बात करी, हालाँकि टेक्निकली अगर बात करी तऽ जाहि राज्यके भाषा संवैधानिक दर्जा प्राप्त भाषा छै, अर्थात अष्टम अनुसूचीके भाषा छै, ओ भाषा जाहि राज्यके भाषा छै ओहि राज्यमे टेक्निकली ओ द्वितीय राजभाषा बनैत छै। मुदा बिहारमे जे छै से द्वितीय राजभाषाके रूपमे उर्दू छै, जखन कि हेबाक की चाही छलै जे एहिठुनका एकमात्र भाषा मैथिली छै जे संवैधानिक दर्जा प्राप्त कयने छै, तकरा जे छै से द्वितीय राजभाषाके रूपमे बनेबाक चाही। कुल मिलाकऽ बात ई छै जे जखन हमरा सब जे डी यू के किछु प्रबुद्ध विधायक, प्रबुद्ध मंत्रीसँ बात करै छी तऽ हमरा इशारा करैत छथि और हुनका इशारासँ पहिले हम ओहि चीजके कहि दै छियनि जे अपने सब भपटियाहीके बात कऽ रहल छी और भपटियाहीमे जखन कोसी महासेतुके शिलान्यास होइत रहै, श्रद्धेय अटल बिहारी वाजपेयी ओहिठाम आयल छलाह शिलान्यास करबाक लेल और ओहिठाम जे छै से नीतीश कुमार अपना जेबीसँ एकटा पुर्जी निकालि कऽ देने रहथिन और ओहि पुर्जीमे लिखल रहै जे मैथिलीके संवैधानिक दर्जा देनाइ। जे नीतीश कुमारके जे प्रशंसा करबाक चीज छै ओकर प्रशंसा हेबाक चाही। जखन लालू यादव बी पी एस सी सँ मैथिलीके हटा देने छलाह है 1992मे, राकेश कुमार वर्सेस बिहार सरकार करैत जे जँ मैथिली तऽ भोजपुरी किया नहि, तऽ तकरा जहन जहन नीतीश कुमार आओर एन डी ए अर्थात बी जे पी नीतीश कुमारके सरकार बनैत छै तऽ 2006-7मे ओ एस एल पी सुप्रीम कोर्टसँ वापिस लऽ कऽ पुनः जे छै से मैथिलीके बी पी एस सी मे शामिल करायल जाइत छै। लेकिन ओ नीतीश कुमार जे मैथिलीके लेल आगाँ अबैत छथि, आखिर एहन कोन मंशा छै जे सौंसे ओ मिथिलाके पाग बटने फिरै छथि, मिथिला पेंटिंगके जे छै से क्रेडिट लेने फिरै छथि, लेकिन मैथिलीके 20-21 साल संवैधानिक दर्जा भेटलाके बावजूदो आखिर नीतीश कुमार लग एहन कोन जे समस्या छनि, एहन कोन समस्या आबि रहल छनि जे हुनका बुते संवैधानिक दर्जा जे छै से प्राप्त भाषाके द्वितीय राजभाषा जे छै से एहिठाम नहि बनायल होइत छनि। एहि विषयपर हमरा सब जे छै से हम कलेक्टरसँ जखन काल्हि बात केने रही तऽ ओ साफ शब्दमे कहला जे हमरा सबके सरकारी जे जे कोनो दिशा निर्देश भेटैत अछि हमरा सब ओकरा पालन करैत छी। हमरा हिन्दी आओर उर्दू लिखबाक आदेश अछि तेँ हम लिख रहल छी। मिथिला जे छै से ज्ञानक भूमि छै, मैथिल जे छथि से सुसंस्कृत छथि, तेँ मिथिला आओर मैथिलीके हम नमन करैत छी। चाहे बेगूसराय होइ या मधुबनी होइ, अहाँके जे ट्रैक रिकॉर्ड रहल है एकटा एहन अधिकारीके रूपमे जे कल्चर्ड जिनका कहल जाइ छनि, मधुबनीमे अहाँ सब एखन देवाल पर जगह जगह छै स्लोगन लिख रहल छी, जखन कि जे डिस्ट्रिक्टमे अहाँ छी एहिठुनका जे भाषा छै संवैधानिक दर्जा पेना ओकरा 20 सालसँ बेसी भऽ गेल छै, तऽ किया नहि ओ बात एहिठाम मैथिलीमे लिखल जाय? मिथिलाके आदमी मधुबनीके आदमी छै, मधुबनीके आदमी पढ़तै तऽ ओकरा किया नहि मैथिली भाषामे लिखल जाय? नहीं, ये तो जो सरकार का निर्देश है हम लोगों को, जितने भी सरकारी कार्यालय रहते हैं उसमें हिंदी में और उर्दू में लिखने का निर्देश प्राप्त हुआ रहता है, तो हम लोग उसी के आलोक में कार्रवाई करते रहते हैं। और बाकी ये मिथिला की धरती ज्ञान की धरती है, हम लोग बहुत ही गर्व से गर्व महसूस करते हैं कि यहाँ पे काम करने का अवसर मिल रहा है और सभी मिथिलावासियों को मेरा शत शत नमन है। लेकिन ई मधुबनी जिला के जिलाधिकारी के दीवार पर जो हिंदी में शराब अहाँ सब देख सकै छियै जे शराब एहिठाम शराब लिखल छै और अपराध जे छै से एहिठाम अपराध लिखल छै। तऽ कुल मिला कऽ जिलाधिकारी के दीवार पर जो हिंदी शुद्ध नहि, जखन कि हुनका हम कहने हो रहियनि जे ई मिथिलाके धरती छै, एहिठाम मैथिल औता, मैथिल अबै छथि, मैथिल छथि, तऽ एकरा मैथिलीमे किया नहि लिखल जाय? ओ ई बात कहि कऽ जे छै से अपन पल्ला झाड़ि लेलनि जे नहि, हमरा जे आदेश भेटत, जे हमरा बिहार सरकार हमरा आदेश करत या आदेशित करत, हम उएहमे काज करब। बिल्कुल सही बात, जे ब्यूरोक्रेट्स छथि ओ एहन तरहक काज करैत छथि। हालाँकि बहुत जगह जे छै से मिथिला अक्षरमे लिखा रहल छै, बहुत अधिकारी लिख रहल छथि, लेकिन अधिकारी सब सेहो अपन जान जे छै से किया ओ अब गर्दन अपन फँसेता। एक बात। दोसर बात ई छै जे एहिठुनका जे संस्था सब छथि जे मिथिला मैथिलीके नामपर आडम्बर करैत छथि, कि ई सब एहि 20 सालमे कोनो दिन कोनो समय अपना मंचसँ एहन तरहक प्रस्ताव पारित कयलनि कि बिहार सरकारके चिट्ठी लिखलनि? नहि लिखने हेता। जँ लिखलनि तऽ आन्दोलन किया नहि भेलै? जँ प्रबुद्धजन जे मैथिलीके नामपर जे छै से लाखक लाख टका सैलरी उठा रहल छथि, कि हुनका लोकनिक ध्यान गेलनि? कि ओहि मीडिया संस्थानके लोक जे बेर बेर हमरा ट्रोल करै छथि, मधुबनीमे रहिकऽ मीडिया चला रहल छथि, हुनका लोकनिक ध्यान गेलनि जे एहिपर एकटा ड्राइव शुरू कयल जाय? नहि गेल हेतनि। ओ एहि दुआरे नहि जे संस्थागत लोक छथि, हुनका सबके एहि बातके डर होइ छनि जे हम अपना संस्थान या अपना मंचसँ अगर एहन तरहक प्रस्ताव पारित करबै तऽ काल्हि खनी हमरा ओहिठाम नीतीश कुमार नहि एता, हमरा ओहिठाम सुशील मोदी नहि औता, हमरा ओहिठाम तेजस्वी यादव नहि औता, तऽ फेर हम अपना बेटा पोताके केना देखेबै जे हमरा मंचपर ई सब अबै छलाह है आओर हमरा राजनीतिक आओर प्रशासनिक एहन तरहक पकड़ अइ। जरूरत छलै एहिठाम एहन तरहक विरोध प्रदर्शन होइतै। एहिठाम हमरा सब नेताके मुँह पर चुनाव जीतलाके बाद जखन माइक लगाबै छियै, जखन हुनकासँ मैथिलीमे शपथ लेबाक अनुनय विनय करैत छियनि, तऽ हमरा सबके ट्रोल कयल जाइत अछि। दिक्कत ई छै जे जाहिठाम बंगालमे अगर बंगाली भाषाके लऽ कऽ एक शब्द अगर किछु हेतै तऽ आन्दोलन भऽ जाइ छै, मराठी अस्मिता पर अगर एकटा केओ पाथर उछालि दै छै आन्दोलन भऽ जाइ छै, गुजरात या दक्षिण भारत या आओर कोनो प्रदेश, उड़ीसा चलि जाउ, असम चलि जाउ, ओहिठुनका जे साइन बोर्ड छै, जे कोनो चीज छै, सभटा चीज ओहिठुनका ओकर मातृभाषामे लिखल रहैत छै। ओसभ अपना मातृभाषासँ प्रसन्न अइ, मुदा मैथिल वएह एकटा फकरा जे छै मैथिलीके जे कन्हा कुकुर मारै तिरपित, हमरा सब बस वएह झुनझुना लऽ कऽ खुश छी, प्रसन्न छी जे अटल बिहारी वाजपेयी जे छै से हमरा सबके 2003मे मैथिलीके संवैधानिक दर्जा दऽ देलनि। एकटा बातचीत करैत रही मिथिला राज्यके लऽ कऽ आइसँ लगभग 8-9 साल पहिले, हुकुमदेव नारायण यादव तत्कालीन एठुनका मधुबनीके सांसद छलाह, तऽ बड़ा साफ गोइसँ कहला जे बौआ वाजपेयी जी मैथिलीके जे छै से अष्टम अनुसूची अनुसूचीमे दऽ देलखिन आओर ताहिके बाद जे संस्थागत लोक छथि से अपन दोकानदारी खोलि कऽ बैसल छथि। जरूरत छै एहिठुनका राजनेता, चाहे ओ बिहार सरकारमे मंत्री विधायक होथि या फेर भारत सरकारमे जे सांसद सब छथि, जरूरत छै जे मुखरताके संग चाहे ओ बिहार विधानमंडल होइ या लोकसभा राज्यसभा होइ, ओहिठाम एहि बातके पुरजोर तरीकासँ उठायल जाय जे जँ मैथिलीके संवैधानिक दर्जा भेना 20 सालसँ बेसी भऽ गेलै तऽ आखिर नीतीश कुमारके मोन मस्तिष्कमे मैथिलीके प्रति एहन तरहक वैमनस्यता किया छनि? आखिर ई मैथिली जे छै ई सर्वहारा किया नहि बनि रहल छै? हमरा सङ्गे 38 गोटा एखन PhD Maithili भाषासँ कऽ रहल छथि आओर ओहिमे आधासँ बेसी संख्या ब्राह्मणेतर छथि। जे केओ गोटा कहै छथिन जे मैथिली ब्राह्मणक भाषा छनि, कमसँ कम हुनका लोकनिके मोन मस्तिष्कमे जे छै से एतेक बात घुसा लेबाक चाही जे आइके समयमे, आइके परिप्रेक्ष्यमे मैथिलीसँ या कोनो भी चीजसँ कोनो वैकेन्सी निकलतै तऽ ओहिमे रोस्टर फॉलो हेतै, आओर जँ ओहिमे रोस्टर फॉलो हेतै तऽ सवर्णके जे छै से कएटा सीट भेटतै। ई एहि दुआरे कहि रहल छी जे इहो हिसाबसँ कमसँ कम चीज अहाँ लोकनिक मोन मस्तिष्कमे जाय जे नीतीश कुमार नहि सिर्फ कोनो झा, कोनो मिश्रा, कोनो ठाकुरके हक खा रहल छथिन, एहिठाम ओ हक मारिकऽ बैसल छथिन कोनो पासवानके, कोनो रामके, कोनो मलिकके, कोनो कामतके, कोनो मण्डलके, कोनो रायके, कोनो ताँतीके, कोनो सदाइके। तऽ जरूरत छै जे संवेतमे मैथिलके जगबाक आओर सिर्फ विद्यापति पर्व समारोह मनाकऽ अपन छुटकारा नहि पाबि लेनाइ। अस्तु, एकरा जे छै से संवेतमे चर्चा केनाइ आओर ई एकटा जे छै से एकरा आन्दोलनके रूप लेनाइ जे मिथिला क्षेत्रमे जे साइन बोर्ड लिखेतै ओ मैथिलीमे लिखेतै, किएकि हमर भाषा जे छै से संवैधानिक दर्जा प्राप्त अइ, ओकरा कतहु लिखल जा सकैए। जे अधिकारी सब नहि बुझै छथिन हुनका ज्ञापन देल जाय। नीतीश कुमारके 100 पर्चा जे छै से हुनका देथुन, ताकि हुनकर जे दुर्बुद्धि छनि से ओ सुबुद्धिमे जे छै से कमसँ कम बदलनि। सिर्फ एहि कहि देलासँ जे मिथिलाके विकासके बिना बिहारके विकास नहि हेतै, ताहिसँ सम्भव नहि छै। सिर्फ विद्यापति पर्व समारोह कऽ लेलासँ, सिर्फ ककरो ट्रोल कऽ लेलासँ, जय मिथिला जय मैथिली कहि देलासँ मिथिलाके विकास नहि हेतै। किएकि मधुबनी, दरभंगा आओर मिथिलाके छातीपर जहिया तक ई हिन्दी लिखाइत रहतै आओर ओहो अशुद्ध हिन्दी, तहिया तक मैथिलीके अपन कोनो अधिकार नहि भेटतै। जहिया तक मैथिल सुतल रहता, जहिया तक मैथिल ई सोचथिन जे मैथिली ककरो आओरके बपौती छियै, हमर भाषा नहि छी, तहिया तक जे छै से एहिठुनका स्थिति अहिना रहतै। कोरम पूरा करैके लेल, फॉर्मेलिटीके लेल आइ मातृभाषा दिवस छै, तैँ हमहूँ सब जे छै से सब गोटाके चेता रहल छी जे चेत जाउ। जतेक जल्दी चेतब ओतेक जे छै से अहाँके भविष्य उज्ज्वल रहत। सहयोगी स्नेहा झा और राजीव चौधरी के संग ललित नारायण झा, मिथिला मिरर, मधुबनी।